बाँसक बीटमे। हँ, हैया बौआ, बीट छौ एकटा, अहू बीटमे आब। हौआ बीट अइ, हैया छोटे छै। देखियो ह, एहिमे जल कनि दऽ ने दह, कते लहलहेतै ई बीट से तऽ पता चलि जेतै दर्शकके, नहि हौ, कि एहि बातमे कते शक्ति छै, जलमे कते शक्ति छै। अहू बीटमे धऽ दियौ। हँ, बड़ा बढ़िआँ। आइ जुड़ि शीतल छै। सब गाछ वृक्ष, खेत पथारमे कनिकबो ने कनिकबो जल आइ पड़बाक चाही। ई मिथिलाञ्चलके खास कऽ एगो पाबनि छै। बहुत एहि पाबनिमे शक्ति छै, जलमे शक्ति छै। जाहि चीजमे पड़ै छै, भरि साल निरोग रहै छै। तऽ धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।